कते लगा गेलै। हे बजरंग बली हो। कते हवा चलै। दिनमे 3 बार झाड़ू बारै छै, तैयो नहि तब करत आदमी को करतै नहि। आइ हे। कथी भेलै? हम पूछी तखन से एक रुपया अंगना घर नहि भेलो बाहर। तऽ बाहर तऽ छी तऽ आब कते जल्दी बाहर? नहीं नहीं, इहे संस्कार छौ तोहर बेटी पुतोह के, इहे संस्कार होए। कथी कैली हम? मार बजै छी अहाँ। गे चनुर्री जेना कपड़ा माथा पर धर न, मतार बाप एतबो नहीं सिखेने हो, एतबो नहीं। गे माय गे। आँय? काज जखन तखन माथा पर धैने रहो, गिर जाए कखनो काल काज ससुर करे भैंसुर जामे। के अंगना है आ वो नहीं रहै छै मथुगरी बनल। अहाँ बेसी बेसी नहीं बाजू, कहि देलियै। जखन तखन खाली माथा में लेने रहू, गिरते नहीं काम करे काल में। गे माय गे माय गे, ना कहियो नहीं बजै छलै ई, कथी भऽ गेलै एकरा? कथी हेतै? जखन तखन काम करैत रहै छी, खाली कहै नहीं अबै है, नहीं अबै है। अहीं सिखा न दू, अहीं कह लनू तो दिमाग खराब। हटो एतऽ से, हटो। करबो करू तऽ नहि आ नहियो करू तऽ कुछो करू तऽ सुख नहि। तो दिमाग खराब कऽ के रखने। कतनो काज करू एहि घर में कोनो मोजर नहीं। बुढ़िया के तो कोनो मोजरे नहीं है। आँख में पानी है। कनिया। तेक हम ओते सेवा कैनी छी, ए, तेक सेवा कनिया। कैनी छी, तैयो नहीं। कथी भेल ह? दुनू सास पुतोह बड़ गड़गड़ाइ छला ह। कथी कहू, एहि घर में हम कतनो काज करी, ककरो आँख नहीं सुझाय है कि कथी पुतोह काम करी है, कनिया काम करी है। आँख में कनको नोर है आय। घर घर के बात है कनिया, की कहियो, कहते तऽ कहते कलकतिया वाली बोलू झगड़ा कर रही है, फल्ला करी। हमरा घरे देखै छा, दू दू गो पुतहुआ है। बड़की के घर में जाकर चाय दऽ अबै छियै आ छोटकी जे उठतै तऽ कहतै मम्मी जी हमरा नाश्ता दऽ देथिन। जे रहै सबटा चीज करै छी। हँ, ई अहाँके सास जे है खिरखिरिया वाली तऽ कोनो जोग रखनी। सब काज धंधा कऽ दै छी तैयो माथा पर चढ़ल रहे काज के। जवाने से तोहर सास ककरो नाक पर माछी नहि बैठत, आँय? ककरो नहि। आ जे कोइ कहै है तकरा पर खुलि कऽ लड़ै। हमरा सबके नहि पटैया। तोरे मुँह ठोर देखै छियै कनिया तऽ अंगना घर चलि अबै छियै। हमरो जरे कहाँ पटै है? कहियो कहै छी खुशी से रहबै दुनू साउस पुतोह तऽ हरदम मुँह में उतीत करेला जगह तीते रहत, मुँह कहियो नहीं मीठ रह। ओकर चाइले है तेहने। तऽ। सास जे कहै छै तऽ ओना नहि कर, सहिते सहिते कते दिन सहबा? से हैं? तऽ। कते दिन सहबा से कहत। आब छोटका के बियाह होतै, ओकरो होतै, धिया पुता होतै। आ तोरा 3 बरिस एला भऽ गेल तऽ 3 बरिस में 1 बरिस सहलै कि धरखने आ माथ पर चढ़ि कऽ चूड़ा कुटतै साफ। हम ही छी से सही गेली, दोसर जे पुतोह रहती ना तऽ चुटकी पकड़ के उठा पटक कर देती। तो करतै नहि। अगर सास पुतोह के मेल कैला ने कहल, पुतोह के मन खराब भेलै तऽ सास ने जाकऽ टहल केलकै। सास के कोनो भेलै, पुतोह नहि केलकै, तऽ सास पुतोह के जोड़ी केना भेल? केना हेतै? ओते सेवा कैने छी हम। तोहर सास जे हन पूरा टोल के कहे बड़का भारी कहबै का छी। हाँ। कहबै का आज तो होई है कुछो। कनिया ओकरा बात पर नहीं रह, गधेया के टोला में बाजा जाय है जे हमर पुतहुआ साफे कोनो काम नहीं करैया, जाइ छी तऽ मुँह लागल बजैया, घरवाला के कमाई सब नहिरा पठबैया। एहनो कतौ बात भेलैया? माय गे माय, हम तो कहियो नहीं नहिरा भेजलिए काकी। क्यों न मुंह में कोरी नहीं फूट जाए बुढ़िया के दक्षिणिया कहीं हमरे का। पुतहुआ कहै छलैया जे देखू तऽ। खिरखिरिया वाली ने ना बात बजै देखू तऽ छलै। जहन आगि उठबी है। हाँ, आ ओतबे नहीं कनिया हे, बजले मुँह बजा जाइ है, लोक के बात पर बात चलै है। हाँ। तऽ बोली निकलि जाइ है। कहै छियो जते ढौआ तोहर ससुर पठबै है। हाँ। ससुर रखने है सब ढौआ के ई कथी कहै इंश्योरेंस करबै है तऽ बैंक में रखै है सबटा ढौआ के। हमरा कहतै कथी जे बालू किस्ता देबऽ के है, सबटा चोरा चोरा के बेटी के पठबै है। गे माय गे। बियाह दान केलकै तऽ बेटी अपना भाग कपार लऽ कऽ गेलै। नहीं पठबी अपना बेटी के आ गांव में हल्ला करी है कि हम भेजली अपन नहिरा में बुढ़िया के, हम छोड़बै नहीं, हम सुनू ना, छोड़बै सुनू नहीं। ना, हमर नाम नहीं कहबै, हमरा झगड़ा से बड़ डर हम है। नहीं कहबै ककरो नाम, हम कोनो नहीं सुनबै। गांव में हल्ला करते तऽ नहीं आ टोला सुनेतै। में बालू कहै है जे नहीं जे फूलो जे आयल है से फूलो एकदम घर में पूरा आगि लगौने है। मामा। कहाने तो नहिरा पठा दै छह ढौआ, तै चलते घर नहीं बनने है। ए। से सब कहै छलै। 20 रुपया 30 रुपया के लागे हमरा मोहताज कऽ दे है, हम कोन ढौआ पठेबै? साँइ के चढ़ायब तऽ नहीं होतै। कथी हम चढ़ाओ? के चढ़ायब आ चढ़ा कऽ बुढ़िया के बढ़िया से बात कहतै। एकरा घर में तऽ ई आग लगेले कलकतिया वाली काकी। जाइ छी हमरा काकी के कहबै। हे कनिया, हम झगड़ा नहि लगबै छियो। साँच में कथी के आँच, उचित बात बाजि दै छियै ताहि ला कलकतिया वाली बोलू बदनाम है भऽ गेल। आइ आबऽ दियौ, आइ आबऽ दियौ बुढ़िया के, खिरखिरिया वाली के। हम खिरखिरिया नहीं नोच देली ना तब हमर नाम फूलो नहीं। हमर नाम नहीं कहबै। हम ककरो नाम नहीं हिस्सा कहबै। में ससुर यहाँ के ढौआ पठबैया, घरवाला कमाइया, सब पैसा ई तेरी मेरी करैया। ई हमरा से पैंच उधार 60,000 रुपया लेने। कथी कोनो काम नहीं, एकटा काम घर में करे में काम नहीं लगे। कथी में काय बात सिखा के पठे में की लड़त करत हमरा कसम पड़ि जात। काकी, काकी। कथी भेला? कलकतिया वाली भाभी के कुछ सिखावी है। कलकतिया वाली? और कलकतिया वाली काकी नहीं है? हाँ। तो भाभी के झगड़ा सिखा, झगड़ा घर बिगाड़ के सिखावी सब। गेतैया गेतैया, एकरा तऽ हम छोड़बै चल नहि। चल। बाप रे, हम यूं कहै छी हमर पुतोह नहि कहियो एना करऽ वाला। कहै छी हम हमर पुतोह कहियो नहि एना बजऽ वाला। आ से गेतैया गेतैया। देखियौ, हम कहलियै आइया, कथी यार, भेल? लाज शरम नहि होइया, हैं? कथी भेल? आइया, आइया, हमरा घर के केना बिगाड़ देलियै? आ के कोन लाज शरम अहाँ नहि होइया? घर के कैला बिगाड़ देब? अहाँ अपने निमन छी। कलकतिया वाली छै जे अहाँ ये my, ओकरा कथी लाज लगा लागे के चाही? लाज तऽ अहाँ के लागे के अहाँ चाही। के- आँय? तू चुप एकदम। अहाँ के के कहलक जे कलकतिया वाली चुप, घर हम बिगाड़ चुप देलकै? रहै छियै। हैं? हमर सोना सन के पुतोह सोना सन के गदैया पुतोह। गदैया तऽ के अहाँ के बीबी देलक? हमरा घर में अहाँ आगि लगा के धऽ देली। ऐ के कहलक? आँय, के अहाँके अपने मुँह के से चुप ना, तू चुप ना। हे हमरा पीटने लग, हम कह देली कोन चाहे तो टोके लगा गेल। चुप। अपना मुँह ठीक हेबे नहीं करे आ दोसरा के कहै है। हमरा ई जाके कहलक आइ रे हैं? रे, रोटी पर तोरा नून जरे रे नहीं, कोन फुटा कही के सुन ले। झगड़ा लगवा ला यो छै हैं? निमन बात बतिया छी तऽ याद लागै छी हैं? कोन बात है उ? अहाँ चुप। हम कने चुप है? एकदम चुप तोरा। कने चुप है? कने चुप है? हटो एतऽ से। कथी हमरा हाथ देखाबै छियै? आँय, अपना मुँह में तऽ कनको लस्सी नहीं है, 10 जगह जाके हमर बुराई करै छी। लाज नहीं हो, लाज नहीं हो कनको? आँय, आइ रे, बात करे तो है। झूठो फूसा के जाके टोल में झगड़ा लगै छै रे। बा झगड़ लगन लुच्चा छौड़ा कही के। ए, एकरा के लुच्चा कही के। आइ या हम अहाँ के घर में सुनू। हाँ। केकरो घर में आगि जे लगेबै ने तऽ अहाँके भल नहि हैत। ददिया के हम आगि भल नहि हैत अहाँके। आगि कैला हमर घर- लगबैया? हमर घर अहाँ चिकनबै जे छी ने ओना, हाँ, हाँ। हमर घर में जे अहाँ आगि लगेलियै, हाँ। भगवान अहाँके कहियो माफ नहि करत। अहाँ के बड़ माफ कर, अहाँके बड़ बड़ माफ माफ करतै, कर। से तऽ। हमरा हाँ। बेटी पुतोह के अहाँके बिगाड़लियै ने हमरा बेटी नहीं तो पुतोह बड़ के। ने पीछे अपना घर से कोई काकी, हमरा देखा, कोई काकी, कोने देखा। दस हाँ। जगह जे बात करे है, बात काटे है, तकरा भगवान माफ करतै। आ आ जे बात सही बात कहतै ओकरा नहीं भगवान माफ करतै। हाँ। बेसी बुझै छी अहाँ, बेसी हम बुझै कुछो छी। कहलियै आँय? ओते सिफला नहि बन। पछतेबै। कथी पछतेबै? हैं? अहाँके कहियो नीक नहि हैत। हमर घर परिवार जे अहाँ नीक बिगाड़ली नहि ने, राखू अपना पुतोह भगवान के अहाँके सम्हारि कहियो कऽ। माफ नहि करत। हाँ, या हमरा अपने दू दू गो पुतोह हमर है। बेटा पुतोह के जे अहाँ बिगाड़ली है, हमर हाँ। पुतोह के एते सुंदर हम पुतोह के कैला अहाँ बिगाड़बै? बिगाड़ देलियै कि नहि? जाने हे उगला है, जाने हे उगला है, हम देखबै कैला अहाँ बिगाड़बै? भोगब। हाँ, राखू हमरा अपना कथी पुतोह कहै के छी अहाँ? सम्हारि। आँय, हमरा कथी कहै है? अपना छोछो नरसन है, 10 जगह बात काट के चले है। कथी भेला घर में? अरे की कहियो कलकतिया वाली, हम कनिया के उल्टा सीधा सिखा देलको। आ एकरा हमरे से बात के नहीं मानला तब तक कथी देखै छियै? आँय, आँय, अहाँके वजह से हमरा कहियो नहि मारै छलै से मारै है। आँय, अहाँके कथी हम खा लेने करतिया? अहाँके हम कथी खा लेने छलियै हमरा घर में के खाइ दिया? एकर दोष नहीं रे बौआ। अहाँके कहियो भाल नहि होता, भगवान कहियो माफ नहि चुप लिख ले, घर खाइ से चुप लिख ले। एकरा पूछी ने के सिखेलकै है? आके क्या सिखौलक? क्यों नहीं सिखेलकै? जे कहै से कहलकै। कलकतिया वाली कहलकै कि हमरा बारे में दस टका बुरा बात करी चले। हम कहा दुन अतः के पैसा नहीं ला भेजै छी। कहिया हमरा पैसा देली से हम नहीं ला भेजबै? ए, एकरा नहीं मारी, एकर दोष नहीं जो कलकतिया वाली के पैसा बजा के देली। लाओ। आय ओकरा बजा के लाबै जा, पूरा गाम के फैसला कर। 20 रुपया के लागी मोहताज बना दै छी। आय, एक कसिया टिकली किने ला पैसा नहीं दै छी आ कहा दुन हम नहिरा में भेजै छी। तऽ के हमरा घर में लगेलक कहिया? ददिया के हम मोहन काम नहि करै छियै। ये हमरा बारे में हम पैसा से अपने भेजैत रहै छी। हमरा झगड़ा लड़ाइ नहि निमन लगा। आइ ये हम कथी कहलियै यार ये दीदी, ये हमरा ओहन लुची कथी कहै लबरी फुसियाही वाला बात नहि हमरा होइया, बुझली? हमरा पुतोह के अहाँ मारि खिएलियै। देखी तऽ ये कनिया हमरा नहीं कहलियै कथी? कि बुढ़िया अपन बेटी ला पैसा भेजै है, बैंक बैलेंस कने है, देखी तऽ, किस्ता देखी में तऽ। दै है। आँय, हमरा सब बात कहलकै। हे दीदी, हे गलती भऽ गेल, गलती भऽ गेलै। हम कथी सोचलियै या अहाँ सन सन औरत हाँ पूरा मोहल्ला के बर्बाद कर दे दोसर बेटी पुतोह के सिखा के ये ये दिन से नहीं कहबे कनिया के हम अपना जान के कथी कर से बात से नहीं नहीं हमरा बारे में हमरा पुतोह के करना सिखेली हम से नहीं कहलिया दीदी सुनो में गलती ई हम कहल के कहलियै हमरा कि अहाँ के साउस कहे चुप पूरा रह, कनिया, गाँव चुप में कि अहाँ के अहाँ पैसा नहीं रहलो जाइ छी मतार बाप के दै छी भाई ओहि बहन के दिना, दै छी सुनू ना, ओहि दिना, कहले चली अहाँ कहले चली कनिया कनिया सुनो ना मुंह में कहै छी अहाँ कहली उ कहे नहीं कहने छी सुनू ना सुनू ना हमरा कुछ नहीं सुनो में करने छियै। दीदी हमरा सुनो में धोखा चुपचाप भेल रहू। अहाँ हमरा घर में आबऽ नहीं सकै छी जाओ अहाँ हमरा घर ये बात बुझू ना हमरा कह हमरा में बेटा धोखा पुतोह भऽ के गेल धोखा कथी भेलै? कथी से कर तोरी फुटतै एहन एहन आदमी के नहीं, जे हमरा अहाँ पिटाइ के करल। हमर बात नहीं बुझबै हमरा गलती नहीं कहब दोसर के बारे में कोनो बात बजैत रहम बेटी मात्रे बुझलियै हाँ, बेटी बुझ के बेटी के घर बिगाड़ रही अहाँ कौन कौन लाज शर्म तो नहीं है हम अपन कहिया या- अपन बेटी के अपन तो घर राखू, बनल अपना नहीं है पुतोहु के राखू, आँय? जाओ, जाओ, पुतोहु के अपना राखू हमर पुतोह हमरे पुतोह हेतै अहाँ हाँ, के जाओ, नहि भऽ जाओ। जायत हाँ, हमर बेटी के तो घर बिगाड़ है अबे घर माय हमरा माफ कर दू माय हमरा लगले उ सही बात कहे आ कथी कथी हमरा नहीं कहल कहे तने हमर एहिमे माथा तोहर फिर गलती गेल नहि छौ हम पूछै छौ एते पढ़ि लिख कऽ की केला दोसर के बात पर अपन घर अंगना बर्बाद करते लोग हमरा से गलती हमरा से देख पाजी तू पूछ रही था कि हम एना से एना के लिए आ हर बात ला हमरा डांटी छी एहने एहने औरत तू बेटी छा पुतोह छा त नहीं डांटबो आय एहने एहने औरत पूरा समाज के बर्बाद कर दे एकर मतार नाम देखल ले जाए तू कैला मार देली कैला मार देली रे बजर को हम कहली एकरे ही सब झगड़ा लगबैत रहो घर में हम दोसर के बात नहीं करिए बेटा नहीं करू नहीं करू